नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार के उप मुख्यमंत्री आ राष्ट्रीय जनता दल के नेता तेजस्वी यादव यह बुध दिन अपन जन्मदिन मनौलनि अछि। एहि मौका पर ओ एकटा कार्यक्रम में सेहो शामिल भेलनि। आ एहि कार्यक्रम में जखन पत्रकार लोकनि हुनका से पूछलनि जे जन्मदिन के अवसर पर ओ भारतीय जनता पार्टी से की गिफ्ट लेबऽ चाहता, तऽ तेजस्वी यादव तुरंत दांव चलि देलनि। ओ कहलनि जे बीजेपी के जँ किछु गिफ्ट देबाके छै तऽ बिहार के विशेष राज्यक दर्जा दऽ देल जाय, जकर मांग बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार लंबा समय से करैत आबि रहल छथि। ताहि के बाद सँ बर्थडे गिफ्ट के रूप में बीजेपी सँ बिहार के विशेष दर्जाक मांग वाला बात बिहार के राजनीति में चर्चाक विषय बनल अछि। से ई प्रसंग कार्यक्रम में जनसमूह के संबोधित करैत तेजस्वी यादव शेयर केलनि। तेजस्वी कहलनि जे आज मेरा जन्मदिन है और हम आ रहे थे, तो आज सुबह मीडिया वाले सवाल पूछने लगे कि भाई बीजेपी के लोग आपको अगर गिफ्ट दे तो आप क्या मांगिएगा। तो हमने कहा गिफ्ट तो नहीं, कम से कम अगर गिफ्ट ही के बहाने अगर देना है तो बिहार को विशेष राज्य का दर्जे का अधिकार ही दे दो। अपने लोकनि के जनतब दी जे बिहार के विशेष राज्यक दर्जा देबाक मांग बड पुरान छै, मुदा तेजस्वी यादव अपन बर्थडे गिफ्टक बहाने एकर चर्चा क एक बेर फेर सँ एहि मांग के बल देलनि अछि। आज मेरा जन्मदिन है और हम आ रहे थे, तो आज सुबह मीडिया वाले सवाल पूछने लगे कि भाई बीजेपी के लोग आपको अगर गिफ्ट दे तो आप क्या मांगिएगा। तो हमने कहा गिफ्ट तो नहीं, कम से कम अगर गिफ्ट ही के बहाने अगर देना है तो बिहार को विशेष राज्य का दर्जे का अधिकार ही दे दो। अपने लोकनि सेहो नीक जकाँ बुझै छी जे बड़ी लंबा समय सँ बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार अलग अलग केंद्र सरकार सँ बिहार के विशेष राज्यक दर्जा देबाक मांग कऽ रहल अछि। आ आब जखन ओ केंद्रीय राजनीति में अपन भूमिका तलाश रहल छथि, तखन नीतीश कुमारक संग एखन सरकार में रहल राजद के प्रमुख नेता आ बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव द्वारा विशेष राज्यक दर्जाक मुद्दा के उठायब अपने लोकनि केना देखै छी, से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी। आ अहिना मिथिला चैप्टर देखैत रही। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।